काकी गोर लगै छी। ए फोफिया खूब सोहागवती पुत्रवती रहे। ए बुच्ची कहिया एला? हम तऽ रक्षेबंधनमे एलहुँ काकी। कहियो घरोसँ निकलैत नहि देखलियौ। घरमे छौ फुलकुमारी। काकी गर्मी दुआरे नहि निकलै छियै। फुलकुमारी कहाँ अइ? सुनलियै एलै घरमे अइ? फुलकुमारी ए फोफी कते दिन बाद देखलहुँ है गए, कते दिन बाद देखलहुँ है फुलकुमारी तोरा। बियाहेमे देखने रहियौ सएह देखने छलहुँ है। हाँ गए फोफी बैस ने। नहि बैसबो गए, देखी ने घामे पसेने की हाल भऽ गेल। ए सी मे रहैके आदत अइ ने, आ पंखामे जानो नहि छौ तोरा घरमे। फुलकुमारी तू वीडियो बनबै छही? नहि। हँ हँ बनबै छियै वीडियो। उठ नहि बाज। नहि गे। हँ तोहर सब वीडियो हम देखै छियौ, आ हमर सासुरमे सब तोहर फैन छथुन। अच्छा हमर वीडियो देखै छेँ? तऽ हमर वीडियो देखै छी तऽ लाइक कमेंट किया नहि करै छेँ? की होइ छौ जे हम एकटा लाइक एकटा कमेंट कऽ देबै तऽ फुलकुमारी कहूँ स्टार नहि बनि जाय? एकटा लाइक तोहर केने आ बिन केने स्टार नहि बनेबै छै केओ। लाइक कऽ तऽ दै छौ कएटामे। हे फुलकुमारी, ओना तऽ घरमे 10टा नोकर चाकर लागल छै, लेकिन तैयो अपनो देहक परिचर्या होइ छै। इएह सबमे लागल रहलहुँ, छुट्टी नहि होइत रहैए, तेँ नहि लाइक ताइक करैत रहै छियौ, लेकिन देखै छियौ सब वीडियो। ओ तूँ बनो ने वीडियो। नहि नहि हम नहि वीडियो तीडियो बनायब, हमरा पाइके कोनो कमी अइ? तोरा तऽ बियाहो बुझाइ भेल रहौ 5 लाख गिना कऽ, आ हमर बाबू तऽ 11 लाख गिन कऽ बियाह केलखिन इएह वीडियोए बनबै लेल। हमरा ओतऽ जे भीख मांगै लए अबै छथिन फुलकुमारी, हुनको काजुए किशमिश भेटै छनि। अपना सब ओतऽ चाउर लऽ कऽ दै छली ने 2 लप, से नहि 1 किलो 1.5 किलो काजू किशमिश। गे फोफी दैत हेबही भीखमे काजू किशमिश? हमरा सबके तऽ 100 ग्रामके घरमे काजू किशमिश नहि रहै छै, खाइयो लए नहि। ई वीडियो बाडियो तऽ छै जकरा पाइके दिक्कत रहल से बनेलक, हमरा सबके कोन पाइके दिक्कत। फोफी कहै छलियै हमर दाइ, पूत आ धनसँ केओ नहि अघाइ छै, आ तू अघा गेल छै धनसँ। ई बात तऽ ठीके कहै छै फुलकुमारी, पूत आ पाइसँ केओ थोड़े अघाइ छै। लेकिन बाबुए हमरा तेहन घरमे बियाह कऽ देला, 7 पुस्त तक बैस कऽ खेतै तते धन सम्पत्ति छै। हमरा कोन जरूरी वीडियो बाडियोके, ई सब नीक काज भेलै? सहिए कहै छी फोफी गै, वीडियो बाडियो बनेनाइ कोनो नीक काज भेलै? ओ तऽ हम मजबूरिए करै छी, नहि तऽ एक साँझ खाइ छलहुँ एक साँझ भुखले रहि जाइ छलहुँ। तोहरवला बड़का घर थोड़े छै हमरा, ओतऽ तऽ फूसक मरैया छै सासुरमे। गै फोफी, लोकक प्रेमक आगाँ पाइके कोनो वैल्यू नहि रहै छै। वीडियो बनेबै ने सब रङ्गके लोक भेटथुन, केओ बहिन मानथुन, केओ भौजी मानथुन, हर रङ्गके रिश्ता भेटतौ, हर रङ्गके प्रेम भेटतौ। इएह केने हेथिन। हेलो, हँ पहुँचलहुँ। बजै छौ देखिए केना झाझी केने हेथुन, ठबी ने बड़ चलाक है। हम हिनका लाइक आ कमेंट करै छियनि हिनका स्टार बनबै लेल, बड़ चलाक छै। हे ओझा छथुन? हो यौ, हमहूँ आयल छी, अबितहुँ तऽ भेंटो घाट भऽ जैते। मोफी आयल अइ, कहैया जे अहूँ रहितहुँ तऽ भेंट घाट भऽ जैते। हँ बैस ने फोफी, ठाढ़े छह तखनसँ। नहि बैसबो गे फुलकुमारी, माय खोजैत हेतै। मायके कहियो कऽ नहि एलिया जे जाइ छौ फुलकुमारी ओतऽ, आ बच्चो कनैत हैत। आ दोसर बैसबो करतियो से देखी ने घामे पसेने हालत, ए सी मे रहैके आदत अइ, एक रत्ती नहि बर्दाश्त अइ। पंखा कूलर कतबो बैस रहियौ नहि सुनवाइ दैया। देखी ने अब यहाँ तू घुमैत फिरैत। हँ गे, बड़का लोकके बड़का बात, ए सी मे रहैके आदत छौ ने, से तऽ खरबे करतौ। ठीक छै, एबो हमहूँ।